लहियै लेकिन सुखले छ कनिए मनिए छ। तऽ करैत रहै छ कि तोरा आरके भरि साल, हम से पूछै छियै। आ करबै की, आब तऽ दै छियै, बूढ़ आदमी धीरे धीरे ने हेतै, एके बेर हेतै? तोरा हम कहलियै, ई गोरहामे केना छ? गोड़ हो, गोड़हाम छ पानि। आब की एक रति नजर से देखबह तब लोगो काटि लै छै खेतमे पानि। लोग काटि लै छै तऽ आब करबै की अपना से? हमरा हम जेबै देखै लए, कतऽ कतऽ जेबै? फेर एना दुआरि पर नहि रहै छै कोइ, चारि गोरा आबै छै। चाहो जब कहितियै बनबै लए, सेहो एखन काम करे वाली उ छौड़ी नहि ने एलै है। आब की करबह तऽ एते लेट सेट एते हेतै। टाइम के वैल्यू, कम से कम पैसा तीरै छियै हो तऽ टाइम के तऽ वैल्यू चाही ने। हँ हँ, वैल्यू हेतै। हैं? हेतै, जरूर हेतै, तू स्थिर से रह ने। प्रणाम मालिक। नीके रहै। तोरा हम की कहने छी जे कम से कम चाहो तऽ आदमी कते घुरि कऽ गेलै, एकोटा बर्तन तर्तन धोअल नहि छै, केना चाहो बनेतै? गैस सुन के हमरा माँ के ना बहुते तबियत खराब भए गेलै, ताहि लए कऽ दवाइ तवाइ दिअ लगलियै, लेट भए गेलै। नहि नहि, तऽ की भेल छौ तोरा माँ के? तबियत खराब, बहुते मन खराब छै हमर माँ के, बुखार लगल छै। मन खराब छै तऽ मानि ले जाके छै ने, और अंगना मे लोग छै ने हो। हँ हँ। से तऽ छै। एकरा टाइम से नहि आना चाही। अंगना मे किया छै? दुए आदमी तऽ छेबे करल छै। नहि, आइ दिन से हम कहै छियौ, आइ पैसा लगैया हमरा, एक तऽ 2 घंटा काम करै छै, भागि कऽ चलि जाइ छी। हम नहि बजै छियै तऽ हमर काम भए छै तऽ की करबै राखि कऽ? गरीब आदमी छै, छुट्टी दए दै छियै अपन नहि चलि जाइ। मालिक, आब लेट नहि हेतै, कहियो नहि लेट हेतै। हँ, तऽ से जल्दी करे के गेल छै, देखै छियै, चाय बना कऽ पिया, ई फेर जेतै खेत दिशा देखै लए। घासो तासो काटने छ कोइ? नहि काटने छै, कनि आ मनि 2 काटने दिन से छै। दूध एको बोरा गाछ नहि लाबल है, महान की खेतै? ताहिसँ की हेतै? कनि मनि काटि लेलकै लोक तऽ आब की करबह? धियो पुतो के कहबै एक बोरा आदमी जो ने, मुँह की ताकै छी आब? जाइ छी। 10 बजे हमरा के आबै छी, कोनो सरकारी काम छियै ई? करै छै से तोहर काम सब छै। या चाह तऽ टाइममे कम से कम चाह तऽ भेटना ने चाही। भेटतै, आब अथी से रह कने, एते उताव हो। जल्दी अथी कए कऽ ने या मलकाइन ओतऽ चाह बनेतै। हेतै साफ ने। सुथरा कए कऽ। हेतै। छौड़ो नहि रहै छै एको छन दुआरि पर। कते बेर हो गेलै। की करब, माओ के तबियत खराब, ओकरो नहि देखबैत हेतौ। काम करे पड़तै। दुलारी। हाँ। बाबू, कतौ गेल रहै छियै? ना। रह ने दे, नहि कोनो बात, हमरा तोरा मे कोन बात छै। मामी, केना कथी लए बजै छौ? कतौ गेल रहै छै? नहि। देखै छै, बड़ा बड़ा नया एकदम कपड़ा तपड़ा लगेने छी। कहाँ नया? पुरनको छै की, आया से पिन्है छियै। मन उदास देखै छियौ तोरा। माँ के तबियत खराब छै ने, ताहि लए। कहलियौ कि हाँ। छोड़ ने, की रोज रोज बर्तन मजबी, हंडी लहिया मजबी। वाह। सुन ने, कहै छियौ, छोड़ ने दही सब माजे लए, तोरा सब दिन के लागी छोड़ा देबो। हमरा कोनो धन सम्पत्ति के कमी छै? तोरा बुझल नहि छौ, मरर के बेटा छी ने हम। ए, दूटा तीनटा नौकर छै, बर्तन मलै लए तू एबे करै छी, खाना बनबै लए दोसर कोइ आबै छै, कपड़ा खींचै लए तेसर कोइ आबै छै। हमरो आरके कोनो चीजके कमी छै? दोसरे एकटा स्टाफ राखि लेबै। सुन ने, हमरा छोड़ि ने दही किछु। आ तऽ सुन ने, या ने कहै छियौ। हाँ, छोड़ो ना। या ना ए हाथ बात छोड़ो ना बुझ ना। मालिक प्लीज मालिक हाथ छोड़ो ना सुन न कहै छियौ हाथ ओना छोड़ो ना कथी हाथ छोड़ो ना तोरा सब सुख यही ना हाँ, देबो छोड़ो ना। पैसा रुपैया जे लेबही सोना चानी ए, जे लेबही मालिक से हम देबो से नहीं तू बहुते गरीब छै ना बासी ने मजे खाइ छै ना वएह ठीक छै बुझला हाथ छोड़ो ना सुन ना प्लीज तोरा आराम दै छियौ बहुत इज्जत परसेंट से बुझला बहुत इज्जत परसेंट के बेचा के हम काम करै छी बुझला तोरा कतबो प्रेम से कहै छियौ तू बात नहि बुझै छी ना हँ कथी भेलै एकटा कथी लना करै छै बोले तू कह तऽ तोरा कते प्रेम से कहै छियौ तू छोड़ि दे भाड़ा बर्तन मजे लए दोसरे कोइ माँ एतै तू हमरा साथमे हिलल मिलल रह तोरा कोनो चीजके कमी नहि हुअ दो बात एना नहि नहि बुझल बहुते गरीब घर के बेटी छै बुझल ओना नहि कर हम कहै छी गोर लागि कहै छी हाथ जोड़ अरे के तऽ हम पैसा कौड़ी देबो तोरा समस्त परिवार के गुजर हम चला देबो हमरा से कमी उ पैसा नहि चाही हमरा बुझल हम बासने मारि के खाइ छी हमरा ओहिमे खुश छी हमरा ऊपर पैसा नहि चाही बासने माजि के खेबही ताहिमे खुश छी हम ओहिमे खुश छियै तोरा रुपैआ पैसा कुछ सुन न तोरा लग घड़ी नहि होइ छै एकटा। नहि हम मालिक हम नहि लेबै गाड़ी लेकिन बड़ी नीक घड़ी छै बात नहि बुझ लेब ने गाड़ी हम कहै छै मालिक गाड़ी नहि लेब हम ले ने तू एक दे पीन के जाँच ही ना ने हम नहि लेबै गाड़ी हम अपना देते ना तनके तऽ अपन जे मन तन से लए लेब बुझल ओते क्षमता नहि छै हमरा गाड़ी पीने के कोई शोध तू हल्ला नहीं कर ओते हम जोर नहीं लेब मालिक पैसा हम हम रस पैसा रस ना। बजै छौ, तू हम हल्ला नहीं लेब, करै हमरा पास ना हम पूरा काम करते मालिक बजते बड़का मालिक हले ने 2-4 हजार 5 हजार टका तू ले ले हम नहीं लेब मालिक बुझली? हम कहै छियौ हले ने सुन ने हे तेरी वाला हम तोरा ओहि पर की लगल मालिक हाँ छोड़ो ना बात तो लेकिन पैसा दै छौ हम नहीं घड़ी लेब दै छौ पैसा तोरा। हम नहीं पैसा लेब नहीं गाड़ी लेब छोड़ो हमारा हँ कहै छौ बात केना बुझै छी हँ छोड़ो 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 हल्ला करै छी छोड़ो ना हमारा कथी ले छोड़ो? हमारा छोड़ो तोरा ना देख के जे बात नहि बुझै छी एहि दे हमारा छोड़ो ना एहि ताकि छोड़ो हमारा तोरा अखनी हम देखा दै छी तू ये नौटंकी करऽ लगली से हम मालिक एक गोर लाग के जाओ छोड़ दे गोर लाग के गोर नहि लाग हमरा गोर नहि लाग तोरा हम कहै छौ जे कहै छौ से कर तू हमरा साथमे तोरा रहऽ पड़तौ हिल मिल के काम कर दिगर दुनिया मुल्कक छै नौकर चाकर राखे के तू नहि काम करे के छै तोरा बैठले पैसा देबो तू कथी बोलो से हम टेंशन नहीं लेबै मालिक चल ना तू हम नहीं तोरा लेबै। जे कहै छौ से कर हम नहीं जेबै मालिक होला हम नहीं जेबै चलो ना चलो ना कहै छौ मुँह बंद केना रहत केना मुँह केना बंद करै छी मुँह केना बंद करै छी हैं चलो ना मुँह बंद न कर हाँ, चुप चलो ना तोरा ना। करै छौ की हाँ चलो ना कहै छौ बात बुझ जो चुपचाप रह करे ना चलो ना का नहि छै कथी तोरा की कहै छौ अखनी की करै छौ तोरा हम चलो ना छोड़ि न दे भाड़ा बर्तन चल ना तू हमरा साथमे चल निकल हम नहीं जेबै मालिक बड़ा चलो ना मालिक ऊपर लगे जंपर के मालिक के रुको ओते हल्ला कते कथी तोरा कते प्रेम से कहै छौ कते भाव से कहै छियौ हमर तोहर बात कोइ नहि बुझतै ककरो कानो कान खबर नहि हेतै तू की कहला चाहे छै मालिक तू हमरा से लव कर हम तो प्रेम कर केना हम तोरा से लव संबंध करियो बना केना हम तोरा से लव करियो हम तऽ गरीब घर के बेटी तोरा से हम केना लव करिए अरे गरीब तू छी हम नहि ने छियै गरीब हम छियै ने पर गरीब हम भरा कमा खाइ छियै हम एकटा बात एहन केना बोलै छ हमर माय तऽ रह माय बाप हमर सारा तोरे से नौकरी बुझि करलकै गेलियै हम तोहर सात पीढ़ी हमरे में नौकरी चाकरी केलको तोहर माय तोहर दादी हमरे दादी के हमरे दादा के सेवा संस्कार केलको अब तोहर माय हमरा माय आर के सेवा संस्कार केलको तू अखनी हमरा सेवा संस्कार करै तऽ मालिक के एहन मन भए गेलै ओकरो बात में राखऽ पड़तौ मालिक ओ दोसर काम कह न क्या दै छै अंगना घर जदि बात बंद ओ करे सब तेसर काम के मार न गोली आइ देखी तोरा क्या दिन से कहै लए करै तू देखै छियौ तोरा हम कुछ कहै नहि छलियै आइ हमरा तू नहि रोक बुझली तोरा जेल भी मुँह मंगा हम तोरा हम भेजतौ। कुछ छोड़ न मालिक और चल ना छोड़ कथी होइ छै कथी कहै छौ हे तेरी मने यार सोच न बात बुझ न हयो हयो मालिक साहब हयो हयो कथी ले जबरदस्ती करै छी हैं तोरो रो अखनी आबै ला अहाँ सबके एकटा बात कहू तऽ एते धनिक पातर आदमी अहाँ सबके ई चरित्र ठीक नहि अइ लेकिन एकटा गरीब आदमी भाड़ा बर्तन माजि के गुजर बसर करे वाला हे ओकरा की करै छियै गलत नजर से देखना नहीं चाहिए से देखना है। जो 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 अपन काम करिए मतलब मालिक के बेटा छै तऽ अहाँके जहाँ मन फरत सेहा करबै अरे चल हमरा कोनो चीज के कमी छ तोरा सन सन दुआर पर केटा नौकर चाकर छै 15 टा यऽ ताहिसँ मतलब नहि ने छै तऽ की गरीब लोग गरीब लोग नहि छै मुँह नहि लगा हमरा से से हम कहि दै छियौ, अपन औकात में रह। गरीब लोग गरीब लोग नहि छै। अखनी जे ककरो बेटी छै कि गरीब के बेटी छै, तऽ गरीब के बेटी छै, तकर मतलब की? जहाँ मन फुरत अहाँके सएह करबै। जो न जो न, कहै न, माथा नहीं खराब कर। गे जो भाड़ा बर्तन ले आ चल तो बुढ़वा मालिक ला, चल तो बुढ़वा मालिक ला, चल ना गे, भाड़ा बर्तन छोड़ दे, चल बुढ़वा मालिक ला। जो न, की कह लै छौ बुढ़वा की मालिक? कए लेतै? की कह लेतै? ई गलत नजर से देखै छियै ने, चारि आदमी के बैठा के अहाँके ऊ परिणाम भोगऽ उंगली पड़त। नहीं देखा कहे, चौंगड़ी देखबै के औकात नहीं छौ तोरा। औकात की नहि छै अहाँके? मरद औकात के बेटा की छै, करबै? मरद के बेटा। सब कुछ पैसे बल पर नहीं जमींदार छै। के बेटा छै, जमींदार कतबो के। जमींदार के एक अथी नहि, बुलबुली नहि देखाओ। अरे धन संपत्ति जकरे छै अखनिये तकरे छै उतारि दुनिया। देब अहाँके, अखनिये उतारि देब। जकरा संपत्ति ओकर दुनिया। जो क्या लै बुझि छै गेलियै बात। चल की चल बुढ़वा की मालिक खर चल। लै छौ बुढ़वा मालिक जो कहै छै कि